तऽ मेंगो लागल है। कहलिए मेहमान कैला धरफड़ाइ छी अहाँ? केना ने धरफड़ाउ, मेघ लागल है, देखियौ तऽ। तऽ मेघ लागल है तऽ आब तऽ गाड़ी हुरहुरवा लैए लेली जिद कऽ कऽ। ए जिद कऽ के कहाँ जिद कऽ के लेली कि यहाँ सरकार ने रही से देली? तऽ भेलै ने वो आखिर जिद अहाँ केली तब। तो हमर सुपत चीज है तऽ ओहिमे जिद करे के कोनो बात यऽ? से एना बजै छी दिक लगबे वाला बात। दिक लगबे वाला बात नहीं बजै छी हम। आ जे बजै छी तऽ हमरा दिके लगबे लगैया की? यौ गाड़ी तऽ लऽ लेलियै, ओहिमे चलते कथी पानि धऽ कऽ? आँय? ए गाड़ी लऽ लेली पानि धऽ कऽ तेल धऽ कऽ चलतै। तऽ ओहे बात तऽ हम कहऽ चाहै छी अहाँके जे काम करे में तऽ सकै नहि छी। हाँ। आ तेल कते महग भऽ गेलै। काम करे में तऽ सकै नहि छी। काज नहि लिअ अहाँके दूरा पर खाइयो। आँय? ए खैले से होइ है। ना तऽ कथी कैला सोच हमरा झगड़ा कर नहीं करू कहि दै छी बिदागरी बेर में। यौ बढ़िया बात कहै छी मेहमान, अहाँके समझाबै छी। नहीं नहीं बढ़िया बात लोग एने कऽ के कहै छै। तेल धर लागी जे ढौआ नहीं रहता, अहाँ कथी करबै? चोरी करबै। हाँ वएह चीज करबै। देखी वा हाँ उहे चीज कर देबै। पीत पकड़ देले चोरी करबै तऽ कोनो साचो के चोरी करबै? जब हमरा चोरिये करे के रहत डाका डालब ना कि चोरी हम केला करब, सेन कट्टा चोर केला कमाई में तऽ सकब नहीं, जाब चोरी कर से होत। भैया एन्ना हमरा जोरे झगड़ा करे वाला बात केला बजै छी? तो हम झगड़ा केला करब, हम नीक बात कहै छी मेहमान अहाँके। नहीं नहीं अहाँ के जे तकलीफ लागि गेल है मोटरसाइकिल के लागी तो हम पूछै छी मैं भैया आ हमर अपन चीज दै छी कि अहाँके चीज दै लै दै छी? यौ सहकार नहि छलै तऽ अहाँके देली कि नहि देली? तब अहाँके दिक केला लगिए मिर्चा जे कहियो लगिए मेहमान, हम नीक बात कहै छी जे पेट्रोल बड महगा भऽ गेलै आ यहाँ काम करे में सकै नहि छी, कतौ कमाई जाय नहि छी बाहर। नहीं नहीं तऽ पेट्रोल महंगा हमरे लागी भेलै कि सब कोई लागी महंगा भेल है? तऽ सब कोई तऽ कमेबो करी। हमहूँ कमाबै की? आब कमाबै समय होती तऽ कमा लेबै ना। दू अहाँ से जीतऽ वाला के है? जीतबो न करब, हमरा जल्दी विदा। ए के के गए केना गई गई कई गई गई कहै छै सीधे उखले लगबो, हम सीधे नीचा से कोरे लगबो। बहिन छी जे गई गई कइने रहै छी। बहिन रह जा तऽ ठीक छै। ले न माय। केना बजै छी अहाँ मेहमान? छी की माय हम पिताई नहीं छी, यहाँ के जे बेटा है मोटरसाइकिल जे देलक है लुंगिया मिर्चाई जकाँ लागल है देख। नहीं देख लागल है तऽ ठीके कहे, तेल कतऽ से भरल कमाबै तब ना। हम पूछे छी वो मोटरसाइकिल हमर है कि यहाँ सबके? अहाँके। तो हम अपना मोटरसाइकिल में तेल धरू चाहे पानी धरू चाहे तोड़ दू चाहे फोड़ दू, अहाँ सब बोले वाला के? कैला एकरा जोरे मुंह लगबै छै सकबी ही। हाँ हमरा जोरे मुंह नहीं लगाब, हमरा जोरे गर्दन लगवाब। नहीं गर्दन लगा ले। ला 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 आए चलाबे होत कि ना मोटरसाइकिल? गे नहीं चलाबे होत तो तोरा बैठा लेबो आ गुरु कहबे करबे। केना देखै छौ? चलाबे न होइ छै का आदमी। कर टेंशन नहीं नहीं आजकल केकरा नहीं यो महाराज नहीं तर आ सन सन सात कोई के मोटरसाइकिल पे बैठा के चल जाओ यो यो। हो ले माय जाइ छु त ले ला भैया जाइ छु। हो, तऽ ले। जा। अली हमहूँ जाइ छी, गोर लगै छी। हाँ, खूब खुश। हे अहूँ के गोर लगै छी। आ खूब खुश रहो, जाउ नीमन से जायब। पिता के नहीं जा, चिकन से जा। गाड़ी के चाबी? जा। चाबी नहीं देलियै? ए। अच्छा हम लेने आबै छी, रुकू। केना आइयो? गे सुन त तोरा भैया के बवासीर के बीमारी हौ? नहीं भकंदर के। तोरा भैया के? अरे सार तो पर वो ना रहै छै मोटका चली। ये कनको ऑपरेशन न कहै छी करबे के? संस्कार नाम के चीजे ना होबे। संस्कार त तोरा भैया के ना हो। आ एकरा इतना बड़ है। चल न थुरबू तोरा हम। हम छोड़ दिया। देखबे तो। My हाँ। ले खाइए पिए टाइम पर। तब भौजी के बजा लिया कि ना? कब या लो या ई चाबी भेल गाड़ी के। रुक जाओ। देखी। आ नीमन से धरब। ई अरे गाड़ी के चाबी लाओ। अल्लू गाड़ी के चाबी। आइयो। रे बा। यो आ गाड़ी के चाबी ओरिजिनल नहीं छियो कुटुम। ओरिजिनल है। ई ओरिजिनल है। हाँ ओरिजिनल है। रे बा दोसर को के गाड़ी के चाबी तो सोना जका चमके छै यो। ए त सोना है से चमकाता है। दोसर के चमकैत रहै छी त पूरा टेल्हा जका उजरे उजरे है। ये ओरिजिनल है, यहाँ देखबे न चाहे। अच्छा रुकू। ए भगवान धयलू जेबी में। आ ई कागज पत्र भेल गाड़ी के बिल बुक। ए ई बुल्लू बुक या ने होय छै? हाँ ये ने होय। ए त से कहि ने हरियरका बुक। बुल्लू होय त केना कथी हरियरका बुक? ओकरे हम सब हरियरका कहै छियै। बेसी पढ़ल कैला मुंह लगबै छा तू सब? अच्छा। आ कागज पत्र नीक जी कागज पत्र हम धऽ लेली आ गाड़ी हम धऽ लेली, बुझ लेली। हाँ। चल मौगी चल। ला त जाइ छियो। तो नीमन से खाइए। आयो। ले माय तो। अब बुल्लू बुक दे देली गाड़ी आ टोपी के देता? ए हेलमेटो चाहिए। अच्छा लेने अब रोबा। या या छो काय गो? या या ए। या दादा ने वह दादा। ले जो। लो। ये दे दे ये यो महाराज न तेरी दिन आइबे लब हेलमेट के धरू ना यादी हमरा। या या ये बड़ भारी आ के समराबो न कर। अरे सर किधर तक है मौगी? ये घुसबो नहीं कर। गमछी त निकाल लू एमे से। रे बाप पूरा गरुल जका लगे छियै। मन खुश भेल के ना? पूरे पूर्ति भऽ गेल। ये ले भैया। आहो तो यह लग जाओ। चलो। क्यों ना खुश रहू अहाँ? खुश छी। चल ना चल। नीमन से रहिए। ले ना त हम नीक से रहिए। जो। केना बोझ ही गे माई हमरा तो कर ओहने बात है तब तू की करबी? अब वो अपन सम्हारते न चौरी। सम्हारते कहाँ ने? सम्हार ले। हमरा त टेंशन होए बौआ लागी घर हमें। कथू टेंशन कर, उ सब चल गेलिन तो अपन सम्हार। अच्छा होतले हम गोरा धोने अबै छी खाना पर। चल हम उदा छी बारी में। एते काल से ठिठार भेल छी, सोचलिए कुछ भ जतै, अभी तक नहीं एम्हर से देखै छी, अब इतना उम्हर से अबै छी कोई। हाँ यो नहीं अभी। हवलदार जी बड़ भारी बात भ गेलो। वेट करू ना, देखी ना अबे करते कि कनी देर और रुकू। कते काल वेट करू हवलदार जी, रौदा में ई सिधरी बन जाए बुझली ना। देखी कनी देर और कनी काल रुकू, सबर के फल मीठा होइ छै, ई होइ छै ऊ होइ छै, कहिते कहिते हमरा ठार करबै ने छी। रुकू ना सर कनी देर और। कते काल रुकू, चश्मो हटा के देखै छी त दूर दूर तक कोई न नजर आ रहल है। देखू हां यो सर देखी छी एगो आबि रहल हबे यो। हैं आबि रहल हबे। आ रहल है? हां आब दियो। ई त आबि रहल हबे यो। ई धिया पुता लगे कोई। आबे दियो ना। ए करे करे अहा ए सर ब्रेक न है। ब्रेक न है, बिन ब्रेक के गाड़ी चलबै छै। हां कहल जाओ ना। 1.5 फीट के आदमी लगे छै। हैं? हां आई गाड़ी चलबे के उम्र हो तोहर? त नहीं, प्लेन चलबे के उम्र है। कागज पत्र हो? कागज पत्र? कागज पत्र हां। सबसे पहले तोर हेलमेट कहां हो से बता ना। हेलमेट हां घरे है। ए चाबी हवलदार साहब चाबी निकाल। ए हाथ हटाओ। हाथ हटाओ बात नहीं करना। हेलमेट कहां है? अखिनते हम फोन करियो की केकरा? केकर बेटा छी से पहले चिन्ह। तो केकरो बेटा छे तैसे हमरा मतलब है। सीधे वर्दी उतरवा देब मर देने त। वर्दी उतरवा देबे? हां आदमी चिन्ह के बात कर की। तो चिन्ह छियो करी के बाद आदमी जे चिन्ह के बात कर रहल छियो। रौब कथी तखन से बेइज्जती करी हम सहल जाय छी। एक पहनावे ना। केकरो बेटा छ त हेलमेट ना लगाइबा। केकर बेटा छी मालूम? वार्ड अध्यक्ष के बेटा छी। ए वार्ड अध्यक्ष के बेटा छी त केकर? ए अही जगह के वार्ड अध्यक्ष के? नहीं दोसर जगह के। नहीं नहीं त ले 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 जाय दे जाय दे जाय दे सर जाय दे नहीं तन आइ दिन से गाड़ी रोकला त। हे सुनू ना, बाबू के नहीं कहबै कि ओ ये पुलिस तुलिस रोकने छला। बाबू के? हां नहीं कहबै। रुक ना आराम से स्टार्ट कर दू, स्टार्ट कर दू। ए मत किक मारा लटक जाइ छी हम। सर रुकू हम ही मारि दै छी। बड़ जाम है। हमर हवलदार जी मारि दीते। हम मारि दै छी। मारा एस्केलेटर ला ना। हां जाओ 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 जाओ। चप्पल पहनावे, चप्पल छोड़ द हम पहन लै छी। आ आ जाओ जाओ ना जाओ, छोड़ देने छी जाओ ना। यो सर वार्ड अध्यक्ष के बेटा छल। वार्ड अध्यक्ष के बेटा छलै आ बिगड़ल कते छलै। आ एक दिन जे कहियो एक्सीडेंट में पड़ले ने तो सब नमहरी निकल जाते। हमरा अहाँ के कथी है? हम अहाँ सुनली वार्ड अध्यक्ष के बेटा है छोड़ देलिए। छोड़ देलिए अपन काम कर रहल छी। आ ओकरा निमन बातो कहै छलिए त मुंह लगबै छलिए। न हेलमेट लगैने है न कुछ केने है। छोड़ दियो कहियो जहिया भिनते तहिया कहै छै अकरा के छोड़ जाय दियो। जाय दियो जाय। की करब भैया रहब कि चल? रुको ना रुको ना अभी टाइम है। टाइम तो है ओना टाइम है। टाइम है रुको सर रुको। ठीक है रुकले छी। एक तो एक बात है, 1 घंटा में एक आदमी जो कौन चोरी चाचर में हमार अच्छा ठीक है कनी देर और रुकू। खैनी नहीं है हवलदार जी? खैनी तो ना हवा। ए नहीं है ना। ए हवलदार जी, हवलदार जी रुको। ए आई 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 आई। या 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 इंग्लिश नहीं बाजू ना, या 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 मैथिलीए बाजू। जा केला रोक देली सर? ए यो हजूर। हाँ। कथी बुझी छी अहाँ? हमरा यारे पारे आदमी बुझी छियै? नहीं नहीं, अहाँ के हम सीधा सपाट आदमी नहीं बुझै नहीं, छी ना, आरे सीधा पारे। सपाट आदमी छी। हाँ। तो यार हमरा इशारा देबबियै जे हमरा गाड़ी में ब्रेक नहीं है आ कहीं जे ठोकर लाग जात तो कह दी कि पुलिस के ठोकर मार देलकै या। पुलिस के ना देखला? पुलिस के नहीं देखै छी रोड पर इशारा देले। बोलू बोलू, की बात है से? कतऽ से एलियै? कतऽ से एलियै? हाँ। ससुराल से। ससुराल से? अहाँ के कतऽ बुझाइए चोरी के गैल छी से? नहीं, मुंह कान से तो ओहने लगै छी ते। मुंह कान पर नहीं जाओ, मुंह कान पर नहीं जाओ सर। अच्छा ठीक है, मुंह कान पर नहीं जाइ छी। ई गाड़ी कतऽ कतऽ से लेलियै? गाड़ी? हाँ। चोरी कऽ के। केना बजै छी सर? यौ सर, यो गाड़ी ससुराल हमर दहेज बस गाड़ी है। अच्छा, ई दहेज में गाड़ी देने है? हाँ। बड निमन गाड़ी है। तो कथी दहेजुआ गाड़ी लेती कमजोर? हेलमेटो ठीक है। कैला रोकले छी से पूछू ना हमरा सबके तो। अरे रोकने साँझ पड़ल जाइए। कहलिए कागज पत्र बैठ के चले छी कि नहीं? पूरे ए तेरी के का देखा दिना देलक भैया। लियो। अच्छा ठीक है, हवलदार जी देखो तो ब्लू बुक। कागज पत्र पूरा हमर सार देलक। हां। आ ओ तो एमे लाइसेंस कहां बुझा रहल हवे यो? कागज तो ठीके हवा सर। ई ठीक हवे? हां ठीक हवा। लाइसेंस? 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 हां लाइसेंस। ड्राइवर यो सर। हां। हमर सर तो पूरे कागज पत्र देलकै या। हां। लाइसेंस नहीं है। लाइसेंस सर बुझाइए नहीं देलकै की केना? हे चाबी लाओ, गाड़ी साइड में लगाओ। चाबी दे। यो सर। हां। आ गए एक मिनट सर। हाँ, हाँ, हाँ। सुनता गए गेलाज विद तोरा भाई के एको गतर में न लगे छौ। कैला? सब चीज देलको त सार के लोभ नहीं लगलो आ लाइसेंस जे द दी तो सार के कथि बजे तू बिलटौआ के बेटा आओ। तो हम की जाने गेली, भाइयों के पूछे के चाही ना। मोटरसाइकिल एते दाम के देलको तो लोभ नहीं लगलो, बुल्लू बुक देलको तो लोभ नहीं, लाइसेंस के ना राख लेलको सार मोटका। हैं यो सर। सर यो है। है हमरा सब हमर की करू? हाँ। सर से बात ई कागज ई ब्लू बुक जे हरियर का बुक है। हाँ। से रख लू। हाँ। हमरा मोटरसाइकिल दऽ दू। हमर जे सार है ओहि सार से हम अबै छी लाइसेंस मांगने, उ सार रख लेलकै या। ए लाइसेंस उ राख लेने है? जी। ए तो ब्लू बुक ताबे रह दियो। रखू। गाड़ी रहा दियो ना जाता है। हैं, तो पैदल केना जेबी ओते जाय दियो, ब्लू बुक है ना, आइ न काल्हि अपना सब ले अइबे करतै हाँ, फेरो। हाँ, हां अखने अखने हम सब लेबे चल अबे। आ ठीक है, हम ड्यूटी में अगर ये नहीं रहब तो चल आयब थाना में। थाना में? हाँ थाना में चल आयब। एकदम सर चल आयब थाना में। चल चल। चल सार के घिनाबू आई हम। चलू ना हौ ना भैयो बिसर नहीं नहीं बिसर जतु कथी मन में खोट हौ सार के। एते चीज केना लोभ लागि गेली गे? ये गाड़ी घुमाउ न पुलिस वाला कहते हमरा भाई के घिनाबै छी। भाई के ये बिसर गेले हमर भाई, कैला एना करै छी? हैं बिसर नहीं गेले, ओहि सार के लोभ लागि गेलौ। लोभ लागि गेलै। गाड़ी देलकू तो लोभ न लगलौ आ लाइसेंस देबे में सार के लोभ लागि गेलौ। हमरा बात पूछू ना, हाथी सन के सामान दऽ देलक। सर हाँ। हम गेली आ अइली। हाँ तो आओ ना हम आई। अब ओइ के नीक से रखने रहब। हाँ जाओ जाओ। केहनो रहते लाइसेंस अगर ल के चलि अलै तो ओकरा ई ब्लू बुक the के छोड़ि दै के है। आ कहीं लाइसेंस ल के नहीं अलै तो ओकरा चुन मतलब ओकरा फाइन काटि दै के है। जी जी सर होते होती सर। लिए ना तो चलो अपना सबके ड्यूटी खत्म भेल जाइ छै, कहिए देलियै थाना में आबि। जी होती सर। चलो चलो। ए कुटुम ए गार्जियन सामने यो कथी भेलै? यो अहाँ के कथी नहि भेलै? एक राति कते बड़का बेचता छी अहाँ यौ। हम नहीं जानैत रहली कि अहाँ के मन में खोट है। आइ हो एते चीज दिया के औकात छलो आ एकटा लाइसेंस दिया के औकात नहि छलो तोरा। हे भगवान, गै ओकरा लागल ताहू मूर्खे हे मूर्ख कथी छी? बुल बुक देली, गाड़ी के चाबी देली, हेलमेट देली, लाइसेंस पर अहाँ के लोभ केना लागि गेल यौ? से राखि लेली लाइसेंस ओहि हमर पकड़ लेलकै या आ उ बुल्लू बुक देन छल से राखि लेलकै पुलिस। चुपचाप भला आदमी के कमे त लाइसेंस हमर दऽ दू, नहीं तऽ कहि दै छी। पागल छी अहाँ। देखी आँय ओहि हमर गाड़ी पकड़ा ले, कहि दे तू भैया के घिना देबू तोरा भाई के हम। कथी कहै छौ तो? गे लाइसेंस हम देबै गे सरकार देही लाइसेंस? सरकार देतै? सरकार कैला देतै कि तू देबू? तू देलो गाड़ी त। हे भगवान, गे मेहमान के जाय पड़तै ओहि ऑफिस, सरकारी ऑफिस में ओहि फॉर्म सरम भरी तब देही लाइसेंस। बात बुझलियै? बुझ गेलियै, हमरा से बेसी तऽ इहे बुझ लेलक। भला आदमी के काम है तो गाड़ी हम अखनी एखनी छोड़ा दै छी, बिल बुक मंगा दै छी आ पहिने लाइसेंस बना लेब आ ताले की करब, केबाड़ी वाला घर में धऽ के आ ताला मारि देबै। तब बनावे लागी कथी करे पड़ती लाइसेंस? आ नगीरता सब लऽ के जाय पड़तौ, फोटो सब लऽ के जाय पड़तौ सरकारी ऑफिस में। हवा की ने सब चीज घिचाबे पड़तै। हां, त घिचाबे पड़तै त तू बुल्लू बुक से उ पुलिस वाला गाड़ी चलू, हाँ, हाँ, हमरा- तो हम जो छोड़ा तऽ हम छोड़ा दै छी, चलो। जो जाओ तो छोड़ा के आओ, बुझी छी आयो नहीं होती जाइल पार हमरा बोल ढंग ढोल ना तऽ कोई। हइबे न कर घर वाला। कटहर बैठ लेलके हमर घर वाला।